हे भगवान, एते ठंडी किया दऽ देलियै? आँय, हमर सास रहै तऽ बहुते मानै रहै, मरि गेलै बेचारी, तऽ आइ ठंडीमे हमरा दुःख कटै लए पड़ै छै। हमर दोचिया दियादनी कहै छै हमर सैं कमबै छै, तोहर सैं नहि कमबै छौ। ई ठंडीमे हम भटकल घुरै छी लारके ढेरीमे, तऽ एना ओनी ठुठरैत रहै छी जाड़मे। एकोटा शॉल नहि, चद्दर नहि, कुछो कम्बल दैया घरमे के रखने रहैया। उ बहुते ठंडा लगै छै। हम केना रहबै एहि ठंडामे? केना काटबै? ई दोचियाके नीक नहि हेतै। एहि ठंडीमे हमरा घरसँ बाहर भगा देने छै। केहना जे ठंडी भेलै, केहना समैया एलै। हे ललमुनिया कनिया हे। हाँ, ये गोर लगै छियनि काका। अखन हमरा किला टोकै छथिन? जाड़ से तऽ लगैया कि जे पूरा हार गेल रहल यऽ काका। हे जाड़ तऽ से तऽ बुझै छह जे हमर तऽ टांग जे यऽ से बहिर भऽ गेल यऽ, बुझलह? गेल रहियै डीलर लगन, आ ओहो डीलर बजर खसुआ अखन तक जे छै से कहलकै जाउ काल्हि आयब, आ काल्हि गेल रहियै तऽ कहलकै औजका ना, औजका कहलकै काल्हि आबै लए, तेलो अरे नहि से देलकै। डीलर के कहितहक ने जे अहाँ 2 दिनक बाद कनि रौद उगऽ दियौ, तखन ई काज करितहुँ। बाप रे बाप, कहलियनि कि जे कते ठंडी लागै छै। हिनका जे छलनि ओ फुलवारीमे गाछ से कटा देथिन रहए ने। हाँ, थोड़े हमहूँ सब चेला उला लऽ अइतियै, चलखी उलखी घूरा करितियै रहए। बाप रे, एकटा खर नहि छै। अरे शुरू नहि तऽ कचला कचका नहि ने काज करतै, सुखलाहा ने काज करतै, आ सुखलाहा छै बीचमे, बुझलखिन? तऽ हम सुखलाहा कटा देबै हमरो। है, सुखला के कहिया कटेथिन? जब ठंडी चलि जेतै तऽ गर्मी में कथी लेबै? कहै छै कथी के ताक मरि गेला, की लऽ कऽ पूजा करब? हँ, ई बात तऽ ठीके कहै छथि। बाप रे बाप, ई ठंडी में हे ओ बुधना के दूगो महींस सेहो मरि गेलै, बहन चोद के बड़का। ठंडा तते छै बाप ने रे बाप। तऽ ठंडा में तऽ एनाही हेतै ने। बाप रे, एतऽ से जे आबै छलियै, हँ, हँ। देखलियै कि ओहि दौका वाला गाँव में नहर किनार में दूगो जे छै से बुढ़वा बुढ़िया एहिना छै, ओकर बेटा पुतोह जे घरसँ निकालि देलकै। दाइ के दाइ, ओहि गाछ लगन, आम के गाछ लगन ठिठोरि कऽ आ खतम भऽ गेलै। एकदम लगै छै जेना चेला नहर टाइट भऽ गेलै। राम, केओ गाँवो तो नहि गेलै एहिठाम? कहाँ कोइ गेलै हन। हाँ? तऽ ताहि दुआरे कहलियनि कि जे गाछ कटा देथिन। कहै छै कर भला तऽ हो भला, जते सबके आगि तपेथिन ने तते पुण्य हेतनि। नहि, एहि बेर नहि, हम एहि बेर करै के छी। लगै छै 2024 के ई ठंडा एहन कहियो नहि हमसब बापो जिंदगी देखने अच्छा, ठीक रहियै छै, एहन शीतलहरी। ई अभी हेतै, बुझलखिन? हम गाछ ताछ कटा कऽ नहि हेतै तऽ बाप रे, लोक बचबे नहि करतै तऽ ई सम्पति लए की करतै? हँ, हँ? ठीक छै, ठीक छै, जाइ जा। छथिन? हँ, जाइ। हँ, ठीक छै, ठीक। एना करबै तऽ ने। आब नहि हमरा बर्दाश्त होइया। गे दाइ, गे दाइ, आँय, ई धकजरी वाली के ई पुआर छी, अखन तऽ नहि ने देखतै। करै छी एक पाजा लऽ लै छी आ जाकऽ धनका लेम, अङ्गनामे कनि तापि लेम, तब काम काज करबै। दाइ गे दाइ, कोइ नहि छै, बजर खसे, लऽ लै छी एक पाजा पुआर आ तऽ दैया के दैया। बचा लियौ हमरा। ई कथी जे छै से कोहरि रहल छै नानी में? हमरा डरो लगैया। मरि जेबै। के बजै छै बाहरमे? बाप रे बाप। के छियै? नागे, हम कथी लए एलहुँ? एक काम करै छी कि कहाँ छै नहि छै, अखन एहि सुनहटा एहि बाधमे कोइ छेबो नहि करै, लेकिन देखऽ तऽ पड़तै आखिर छियै के। आगेमे आँय, ई तऽ कतहु छेबे नहि करै, तऽ कतऽसँ आवाज अयलै? आँय, कहाँ आवाज आबै छै? आँय, समझे नहि आबै छै कि हमरा लगलै जेना भ्रम लागि गेलै। ठंडा देलियै रहै से कठुआल रहै, तेँ हमर दिमाग लगै छै केना अथी भऽ गेलै। हल्का लऽ लै छी, ठंडामे हमरा ओनाही जे छै से अथी भऽ गेल। बाप रे बाप, झाँपू ना, झाँपू ना। ना गए मिरचैया वाली ये, दाय गे दाय, मरिया, एहिमे की करै छियै ये? ई तऽ धकजरी वाली के लार छी, तऽ अहाँ एहिमे किया नुकायल छियै? घर दुआर छोड़ि कऽ कनिया ई की करै छियै अहाँ? निकलू, निकलू। नहि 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 नहि, इएहमे हमरा राहत छै, नहि तऽ हमरा हम मरि जाबी ठंडीमे, हमरा कोइ नहि छै बचबै वाला। कनिया, अहाँके साउस तऽ ततेक नीक भगवान रहथिन बेचारी के, सबेर सकाल मरि गेलै। आँय, आ तब अहाँ करै छियै? अहाँके तहन दियादनी यऽ, हर चीज तऽ कहै छियै कोइ नहि यऽ। दियादनी उआदनी कोइ नहि छै दुनियामे। हमर सास चलि गेल बेचारी, हमर आइ दुख लिख गेल। दुख आखिर भेल की हमरा खोलि के बताउ। ई लार के ढेरी में गिद्दर माकर अइतै तऽ देखियौ तऽ। झाँपियौ ने, मुँह हे, आउ ने, हम दै छी, चादर दै छी, आउ आउ। बाप रे बाप, एहिमे से निकलू तऽ। हम नहि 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 नहि, निकलि कऽ कतऽ? हाँ, निकलू ने, निकलू ने। देखो गे भैया, गे मैया, देखो गे दाय, गे दाय, आइ लोग सुनतै तऽ की कहतै? आँय, ई केना कऽ जे छै, देखो तऽ बेचारी। तऽ एने आइये कनिया, किया जे छै से अहाँ अथीमे रहलहुँ? ज्यादा ठंडा लगैया। एक तऽ ठंडा हमरो तते छलै। लिअ लिअ, बाप रे ठंडा बाप। नहि आइये लागतै ये। कनिया, किया अहाँ जे छै से एतऽ लार के ढेरी मे छलहुँ? के की कहलक? हमरा ई ठंडीमे दुख लिखल यऽ। हमर दियादनी छै धोचिया। हाँ। घरसँ बाहर निकालि देने छै, कम्बल जराय रजाइ कुछो नहि दैया, घरमे घुसै लए नहि दैया। आइये कनिया, अहाँके सैं जे छै से नहि कोनो कमाइ छै? कोइ कहै छै 2 रुपया कमाइ, कोइ 4 रुपया कमाइ छै। आँय, हमर जे सैं कुछो तऽ जएह 1 रुपया जएह तऽ अहाँके सैं कमाइ छै। की आ तब ओ कहब? केहन छै कुलक्षणी की जे नहि देलकै? कहब, महारानी के राज चलै छै। कहै छै हमर सैं घरवला के नहि कमबैया। कहलियै किछो? हमर घरवला हमर बात नहि सुनैया। वएह बाहरमे दिल्लीमे अथी करैया, आई कनिया। एस सी करैया हमर घरवला। अहाँ चलू तऽ, अहाँ नहि हेतै तऽ चलू तऽ। आइ दूगो लोक सब ज्यादा बाहर छै, समाज सब बढ़ि कऽ छै। नहि चलू ये, तऽ। नहि कहू हमरा तऽ ये। अपने जार लगै छलै, कहलियै लार जो- लऽ लेबै, लेकिन चलू आ पहिले अहाँके बात के हम जो फरिया ई दै छियै ठंडीमे तखन। हमरा कुत्ता जकाँ दू कर मिलैया, सेहो धोछिया नहि देत खाय लए, हम नहि जायब। ये किया नहि देतै? ये हम सब छियै ने, और दूगो लोक के बजा कऽ तऽ करतै। ओ आदमी सब थोड़े समाज से थोड़े फालतू छै? आँय, आ यहाँ केना करैया दियादनी? काल्हि सिखतै तऽ फेर दोसरो के करतै, तेसरो के करतै। हमरा एहि लारमे घुसल रहै दियौ, इएह मे कनिया, एहिमे नहि रहू। अगर जे दू चारि गो कुत्ता आबि जायत तऽ एहिठमा जे छै से फेर नोचि नाचि कऽ अथी करतै, ओकरा की मिलतै? कहै छै दियादनीके जते दियादनी भागै छै, जते मरि हरि जाइ छै, तते अकुल्ला राज करै छै, फैल सँ रहै छै। चलू चलू, हम पकड़ि लै छी। देखियौ बेचारी कठैर कऽ आब कखन सँ छियै ये, कखन सँ, राइते सँ छै कठैर कऽ, एकदम एहन हाल खराब हो गेलै। चलू तऽ। एहि ठंडीमे खेनाइयो पिनाइयो बड़ सबटा डर खराब। खसै। ए लमनी कनिया, सुने हो। जा काका, अखनी तऽ मिललखिन हँ, गैस लऽ कऽ कतऽ दौड़ल जाइ छथिन? अरे बाप रे बाप, ई जे छै रातिमे खिचड़ी बनेलकै। हाँ। तऽ ओहिमे हम तिलकोरो तोड़ि देलियै, ताहिके बाद बैगनो जे छै सेहो अथी कए देलियै, कनिआँके मदद कए देलियै। सभटा कोबीके सेहो कहलियै कनि तरुआ बना हेतै तऽ खिचड़ी सङ्गे नीक लगतै। हौ बाबू, खिचड़ी बनबैते बनबैते आ सिज्जू खिचड़ी ओहिना आ तरुआ की हेतै, तरकारी की हेतै? ई ठंडीमे जे गैस खतम भए गेलै, आब गैस भेटतै कि नहि? सुनथिन ने, हिनका तऽ गैस खतम भेलनि तऽ पेट लए चिंता लगै छै, आ ई बेचारी के देखियौ जान लए चिंता लगै छै। एकर दियादनी घर से निकालि देलकै ने। ओ धकजरी वाली के खेत नहि छै, लार के टाल, ताहिमे बेचारी रहै, कखन से राइते से ओहिमे कठरै छै। देखथिन, थरथराइ छलै। अरे बाप। ये हम अपन वाला जे छै से साल ओढ़ा देलियै। एहन अन्याय होइ कुछो छै जे नहि दै मतलब छै जे काका। घरमे एगो वस्त्र नहि एकरा देतै, एगो कम्बल नहि देतै, आ जाकऽ जाड़मे जेतै ओ कनिया मनिया। चुपचाप कहलियनि जे चलथिन आ ओकरा कहथिन। आँय, समाज से बढ़ि कऽ छै। आइ जे छै से एहि बेचारी केना करै छै, एकरे सिखल दोसरो के दियादनी एनाही करतै। घर खराब भेलै ने, टोला मोहल्ला समाज गांव खराब करै छै ने हमरा कहै मौगी। छै कि जो सएह मांगि दुइए जाइके गोटे जेथिन कि आओर भीख कतौ मंगा दू चारि जकाँ गो लए पी लेतै? लेबै। चलथिन ने पहिले। एकर मतलब छै जे बधियल कनिया छै, आँय, हेहर छै, बात नहि बुझै छै। कहलियनि कि तऽ एकरा लग हम चलै छियै आ दू चारि गो आदमी के कहि कऽ, लेकिन ई पहिले आथिन जल्दी। सएह। हँ, जल्दी अयथिन। तऽ चलो तऽ, हम अबै छियै। जाइ। नहियो हेतै हम गैस छोड़ि देबै। कनिया, ये नेपाल वाली कनिया, ये केहन कुलक्षणी छै? अपने लगै छै जेना कते फोफिया के सुतै छै। दाय गे दाय, आँय? के एलै ये? एहनो मौगी भेलै हन ये कनिया? आँय, लाज शरम एको रत्ती होइ छै? आँय, केना टांग पसारि के सुतल छै? कथी भूर बड़का टा ये, के छियै? कथी के छियै हे? ने आउ ने, आँखि अखिया लोक के फाँकियो आदमी छियै हमे। जेना सुतै छै तहाँ चलि आबै छै दुआरि आइये। पर रहै लए, जेना कह जेना सौंसे गाम आइये एकर की लाज शरम अहाँके नहि होइए? एहन जे छै से बेचारी के एहन सोशील, एहन भोले भाली के आ दियादनी के अहाँ अथी कऽ देलियै, भगा देलियै। पहिला ई बात ओहि लार के ढेरी में जाकर रहे। ककरो लाज शरम उठै छै से अहाँके लाज शरम यऽ हमरा दुआरि पे एलियै चिचियाइ लए? माय के माय, आइये एना करत तऽ भात पानि बारि देत, सौंसे गाँव के जे छै से लऽ कऽ अहाँके जुर्माना देत। ई देखियौ तऽ जाड़ से कठैर गेलै। काम मरै छै, मरबो किया करतै छोड़ि तब देबै ने। ये? आँय, अहाँके अहाँ डरै छियै, लेकिन समाज लोग डरतै? समाज लोग तऽ बढ़िआँ से साइन कऽ अहाँ देतै। की कर लेबै हमरा? कहबै आँय? तैयो ई पहिले जाड़ कहू। से मरबो का आइये, करै छै, मरतै तब ने। इहो तऽ सैं के बोझ छै, कोनो साँप के सैं बोझ के नहि बोझ छियै। छै तऽ सैं अहाँ अहाँ सैं के बनबै बोझ छै। छियै। जहाँ रहबै एहि घर मे, आँय, हाँ। अहाँके जेना सास ससुर के हम सम्पत्ति घरेमे पर अधिकार रहबै। यऽ, तेना अहू बेचारी के छै। कोनो अधिकार नहि छै। ओकर सिया कमबै नहि छै, हमर घरवला कमबै ई छै। पहिले कहू कोन तरीका से कोन अहाँ के दायित्व बनैया जे बेचारी के घर से बेघर कऽ देलियै आ ई अथी जाड़ में एते शीतलहरी एते ठंडा में कटरै बना छलै या नहि बना, अहाँ कहनार के छै से हमर घर छियै, हमर दियादनी छियै, हम जे करबै से करबै। से करबै। तऽ एकरा तू कतऽ कतऽ भेल फुरैत रहै छी? आँय, कतऽ कतऽ भेल फुरैत रहै छी? देख देख, है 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 है, लाज न होइया करतिया। तोरा कहने रहियो दुआर पर काम करिया, दुआर पर बैठल रहिया तऽ लोक के तऽ जाने ना फुरै छी तू। जानै ने फुरै छी जे ई हमरा। तऽ है, सुनू, ई तऽ ठंडा से बेचारी ओहि लार के ढेरी में रहै जकर हम जाच- नाटक करे छै। एकरा देह में, एकरा देह में कोनो गुण बुझ लागल बुझ छै से। आइए अखनी जे अगर मरि हरि जेतै रहै तऽ एकरा सैं के बहू आनि के दैतियै रहै, एकरा माय बाप के बेटी आनि के अहाँ दैतियै रहै? दोसर दियादनी कर के आनबै। हम कुछो नहीं कुछो नहि। कते गो बज्जर खसनी छै बेहे। एना करबै तऽ सौंसे गाँव के लोग जे छै ने सब बान्हि कऽ आ गधा पर बैठा कऽ सौंसे गाँव घुमा तब हेतै। करखा चूना लगा कऽ हमरा की केलियै हम? हमरा देखै छियै दुनू दियादनी में एते मेल छै जे सबके शौख लगै छै। कमबै आ ओकर घरवला, आ ओकर घरवला तऽ मेल रहत ना। ओकर पूछो तऽ की करै ई छै? नहि कमाइ छै। नहि। सुनू, नहि कमाइ छै ने ज्यादा अथी होत, अहाँके अपना सैं लऽ कऽ रहू। जे कमाइ है बेचारी के नहि दियौ, लेकिन घर से नहि निकाली। हुनकर भात तऽ छै ने खायला से बहुते ई सुनू तऽ, आइ दूटा घर छै, आइ एकर जे छै से दूटा अहाँके सासु ससुर बना के, एगो में अहाँ रहू, हमरा एगो में एकरा चारिटा दियौ। घर रहतै कि पाँचेटा घर रहतै, अहाँ कहनाइ के छियै? हमर दियादनी छै जतऽ जतऽ मन हेतै ततऽ राखबै आ मन तऽ अंगने मे सुतबै। अखनी आबैया दू चारि गो आदमी आ तीन लोहिया थूक दऽ देत। बुढ़िया तू पहिला मरल, दुख दे भैया। है है है, तोरा के कहलकै? बस करत ई औरत। तोरा के कहलकै? लाज शरम है। तोरा कहलकै अंगना से नहि निकली। लाज नहीं होइया करत ई। कथी के लाज ई अपने पीछे से छोड़ू तऽ ए छोड़। पीछे से नहि कहै कहै वाला ए कहै छै। कथी कर लेबै? देखियौ सबटा खोलि कऽ तकर बाद देखियौ जे शीतलहरी में ठंडी में की होइ छै। निकाल के चल जात रहू। हम अंगना से केना निकलि जाउ? केकरो छै हम मारबै तऽ समाज अहाँके छोड़ि देत। एकरा ना शरम नहि करैत होइ छै। देखथिन केहन चारनी छियै, बेचारी के अखनो मारि रहल छै। ए सुनो थी, बड़ा फटा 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 कहै छै। कथी कथी भेलैया? ठंडी में लोग कुत्तो के बच्चा कनी है। राखना रहै छै लोक के। आ चाचा चकरा अंगना पंचायती बैठा। है, सुनो सब तो ना, खाइ लिअ। चाचा नहि करत, हमर बात सुनो। हम कहै छियै ने कुत्ता के बच्चा के लोग कनी ओढ़ना पहिरना दै छै, एते गो मनुख छै आ कहत पुआर में घुसिया ले। नहि तऽ चाय उघारे छै। तहन उघारे छै। कहाँ उगाड़ छै? तऽ पुआर में किया नहि घुसिया? बेचारी के उघारे देह के छै, ओकरा कुछो बस्तर नहि की छै? ई हमर वाला छै, स्वेटर हमर वाला। किछो छै? साड़ी दै छै ने इनका से, बहुते दै छै इनको। पी ले हमरा हे, घर में। एहन चंडाली नहि बनत। बुझू, बुझलखिन बुझू। ने? आखिर एगो मनुख छियै, ककरो बाप के बेटी छियै, ककरो माय के बेटी छियै। अपने बाप रे छै। हाँ। की कहै छै ई एकरा जे जो गांव में अपन मांग चांग के पेनही है, लेकिन हम किया मांग चांग के पेनते? किया पेनतै? ई रहते घर में, ई रहते के कहलक? हमर बात हम जे जे बाजबै से से लोक के कहना छै। काका, एना नहि हेतै। जात तब देखी तोरा। पंचायत भवन में एकरा पंचायती काल बैठाथिन आ ओतऽ एकरा जोर कोई अथी ने किछो जन खाए जुर्माना वाला लेल छै जी। हमरा, कोई ने किछो से खाए ए वाला गाँव समाज हे से सुन बाहर करो। हे गाँव में जे हसारत होइया ताहिसँ बढ़िया कतौ घाट में जाके जहर खुआ के मारि दियौ तऽ ओ ठीक रहतै। हैं? आइ पुआरक नार में जाइ छै दोसरा पुआर में, तहन जाके जे छै छिछुरैत रहै छै एना एना एकरे के। क्रोध हैं? विरोध से जे छै से आइ जे छै से बुढ़िया के आइ साउस चलि गेलै। साउस रहितै तऽ ई हालत हेतै रे? बाप रे एकरे बाप। बात से चलि आ गेलै। हमरा घर के मामला में अहाँ टांग नहि अरबू, चलि जात है, ओहिठिना से। चलि नहि अरे जाइत। हम सब जे छोड़ि चलिए देतै। जेबै ताहिसँ हिनकर कल्याण हेतै आ चलि जेबै तऽ जा, असगरे घरमे जा, रहथिन। घरमे जा। हैं? कोन घर में छै? घर में नहि छै तऽ घर हमर छै। की करतै तहन? तहन करतै की? सुनो हैं? की, उठो तऽ, उठो तऽ कनिया, उठो तऽ। अरे घर में नहि जेतै तऽ करतै की? तऽ घरमे नहि जेतै तऽ कतऽ रहतै? दुआर छै हमरा घर बान्हि देने छै, ओतऽ रहतै दुआर पर। पर लाजो शरम नहि होइ छै। कहै छै कि ई साँप, ई सैं के बहुत छै, ओ साँप के बहुत छी। हाँ, सापे के बहुत छै। हमर घरवला कमबै छै, सब चीज जोरे चितै कनिया छियै। ओना नहि एकटा हैत, देबऽ नहि हैत तऽ पर थाना में एगो दै छियै। पिटीशन दऽ दियौ आ जखनी एतै ने पुलिस आ पुलिस के डंटा लगतै, अपने गौरव ए झेल। सुनो, जो ओकर से समाज नहि से नहि कमाइ बात छै, होइए। कम से कम ई ठंडी गुजारऽ देथुन, ताहिके बाद एकरा सैं के बजायल जेतै, ठीक छै? आ बजेलाके बाद जे छै से बात के निर्णय हेतै जे ले बौआ तऽ अपन ठंडी अपने ई समाज के बात नहि मानतै। एकरा थाना पुलिस एतै तभी ए, धमकी थाना हेतै। पुलिस हमरा कोई ने किछो करे वाला ए, छै। थाना पुलिस तऽ एतऽ की तऽ करतै दू गो हमरा? गवाह छनि, काल्हि 10 गो गवाह हेतै, गर्दन में फांसी लागि फांसी जेतै। हेतै ने, 10 गो बुझलखिन गवाह नहि? देखबै तऽ एहिमे खतम। केना देखबै? लाश काल्हि छी नहि जेतै कोनो पुआर तोहर में घर है, घर में देखू घर रस्सी देखू। एहनो कतौ बात छलै? हिनके सारा बात छलै। लाज शरम नहि अहाँके होइया? अहाँ केहन अहाँ बेकार जाउ औरत अपना छै। घर। कहब अइबे ककरा करत। के ने मदद करैया, ककरा के जारनि छोड़ काटै? देथिन। हाँ। तकर बाद आब थाना जाइ छी हम, हमने थाना खुदे जाइ छै। फोन जाउ करै थाना लए। जेबै, की करबै हम? अपने अहाँ समाज के नहि मानली हन ने तऽ हम सब गवाह देबै। निकाल जल्दी। देखबै, हम हे, सब गवाह देबै। आब जा जे मरत ने, बुझलियै, सबटा अहीं पर पड़त। ठीक छै, हमसब अबै छी।